एखन जनकपुर धामक दूधमती स्थान या ई कही बसबिटी लगके दूधमती घाट पर भोरेसँ भीड़ अछि। आ दूधमतीके विषयमे बहुत रास बात छै जे जानकी जीके जन्मसँ सेहो जुड़ल छै। जानकी जीके जन्मके समयमे बहुत रास देवी देवता सब आयल रहथिन आ एहि क्रममे कामधेनु सेहो दर्शन कर आयल रहथिन। उएह कामधेनु जे कामधेनु गाय छथिन ओ अहाँके जानकी जीके दूध खुएलखिन आ ओहि दूधसँ ई नदीके उत्पत्ति भेल छै से मान्यता रहल छै। आ एहि कारण सेहो लोक जनकपुर जे अबैए ओसब दूधमती नदीके दर्शन करऽ स्नान करऽ एबे करैत अछि। जानकी मन्दिर आ राम मन्दिरके बाद जे प्रमुख धार्मिक स्थल सब छै ताहिमे सँ एकटा ई दूधमती नदी सेहो छै, ताहिके कारणसँ सेहो एहिठाम भीड़ लागल रहै छै। खास कऽ आइ जानकी नवमी छै, जानकी प्रकट उत्सव छै, ताहिके कारणसँ सेहो लोकसब ई एकरासँ जुड़ाव छै। एहिठाम आबिके दर्शन कऽ रहल छै। दर्शन केलाके बाद एहिठामसँ जानकी मन्दिर जेतै, जानकी मन्दिरमे विशेष पूजा करतै। चूँकि हिन्दू धर्ममे नदी पोखरिमे नहायके परम्परा वर्षोसँ रहल छै आ नदीमे नहेला पोखरिमे नहेलाके बाद जे छै से मठ मन्दिरमे पूजा करऽके। तऽ ओना एहिठाम बगलेमे महादेवके मन्दिर छै आओर मन्दिर सब कएटा मन्दिर छै ताहिठाम सेहो पूजा करै छै आ जानकी मन्दिर राम मन्दिरमे जाकऽ सेहो पूजा करै छै। तऽ ई वर्षो पुरान परम्परा छै। एहिमे देख सकै छी महिला पुरुष बच्चा सब तरहक लोकसब एहिठाम स्नान कऽ रहल छै। आन दिन भले ही एहिठाम पानि कनि कम रहै छै लेकिन एखन अहाँके नदीके घेर कऽ एकरा नदीके बान्ह बान्हि कऽ पानि रोकल गेलैए आ लोकसब एकदम उत्साहित छै। पानि देख कऽ खूब मजासँ स्नान कऽ रहल छै। कनि पानि बेसी भेला लोकके भीड़ भेलाके कारण कनि घोरा गेल छै, कनि गन्दा जकाँ बुझाइ छै, लेकिन लोक उत्साहके सङ्ग एहिमे सहभागी भेल छै से देखल जा सकै छै।